नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। ई नव वर्ष मिथिलाक लोकक लेल एकटा खुशी लऽ कऽ आबि रहल अछि। खुशी ई जे नव बर्खमे यात्रा क्रम में मिथिलावासी के ध्वनि आ वायु प्रदूषण से मुक्ति भेटयवला अछि। मिथिलाक लोक के जल्दिए सीएनजी बसक सुविधा भेटयवला अछि, जकर तैयारी विभागीय स्तर पर शुरू कऽ देल गेल अछि। बिहार राज्य पथ परिवहन निगम दिस से भेटल जानकारी अनुसार 9 बर्ख में पथ परिवहन निगम के दिस सँ 1 दर्जन सीएनजी बस विभागीय स्तर सँ दरभंगा के देल जेबाक आश्वासन भेटलैक अछि। से बिहार राज्य पथ परिवहन विभाग एहि बस सबके विभिन्न मार्ग पर चलेबाक विचार कऽ रहल अछि। खबरि ई छै जे एखन धरि जे योजना छै ताहि अनुसार सीएनजी बस दरभंगा सँ कुशेश्वर स्थान, दरभंगा सँ मुजफ्फरपुरक अतिरिक्त मधुबनी, सहरसा, समस्तीपुर आ जयनगर रूट पर तत्काल चलायल जायत। सीएनजी बस 45 सीटक हैत आ एकर टिकट काउंटर से लेल जा सकैया। यात्रा क्रम में सीट पर अलग अलग नंबर अंकित कयल जायत। एहि व्यवस्था से लोक के सीटक लेल परेशानी नहीं हेतै। बस में यात्रा करऽवला यात्रीगण के लेल बसक अंदर विशेष रूप से साफ सफाईक व्यवस्था रहत। ओतहि बस के अंदर एकटा संवाहक सेहो रहता, संगहि प्राथमिक उपचारक इंतजाम सेहो रहत। एकरा लेल दरभंगाक डिपो में सीएनजी फ्यूल पंप लगेबाक बात सेहो चलि रहल अछि। एहिसँ फराक विभाग दिस सँ एहि सब क्षेत्र में इलेक्ट्रिक बस चलेबाक प्रस्ताव सेहो मांगल गेल छै, जाहि लेल दरभंगा निगम प्रशासन दिस सँ बैटरी चार्ज करबाक लेल स्थान चयन कऽ विभाग के रिपोर्ट भेजबाक लेल कहल गेलैए। राज्य पथ परिवहन निगम फिलहाल 10टा बस चलेबा पर विचार कऽ रहल अछि। बताओल ई जा रहल यऽ जे सीएनजी आ इलेक्ट्रिक बस आबि गेलाक बाद शहर में प्रदूषण सँ आम लोक के राहत भेट सकैए। दुनू बसक किराया में कोनो तरहक अंतर नहीं हैत। कम किराया में यात्री के बेहतर सुविधा उपलब्ध करायल जायत। तऽ ई एकटा बड़का महत्वपूर्ण खबर जे 9 बर्ख में मिथिला प्रक्षेत्र में सीएनजी आ इलेक्ट्रिक बसक परिचालन संभव भऽ सकैए, जाहि लेल विभाग तैयारी करब शुरू कऽ देलक अछि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि हमर सभक चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखनहि सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, संगहि हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी आ मिथिला चैप्टर.com पर विजिट जरूर करी।